नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवाद में अपने सबके स्वागत अछि। दर्शकबिन, आजुक अतिथि छथि मध्य प्रदेशक सभामुख रामचंद्र मंडल जी। रामचंद्र मंडल जी के पहचान विविध छनि, खास कऽ मार साहब कहि कऽ एखनो लोक जनै छनि। हमसब तऽ आब सभामुख छथि, लेकिन एखनो मुँहसँ खसि पड़ैया मार साहब, मास्टर साहब। सबसँ पहिने अपने के मॉडल खबर में बहुत बहुत स्वागत अछि। जी धन्यवाद, नमस्कार। मास्टरी चूँकि हम स्टार्टिंग ओतहि से केलहुँ, मास्टरी शब्द कतेक याद अबैत रहैए अपने के? देखल जाओ, ई हमर पहिचान यदि कही तऽ मास्टर साहब सही हमर पहिचान बनल है। ओना शुरुओ में अपने के बिगिनिंगो में किछु लोग मास्टर साहब, किछु लोग अपने के सर कहि कऽ अखनो संबोधन करै छथि। आ रियली यदि कही तऽ हम एहि बीच के पीरियड में कहू ने, मानि लिअ ग्रामीण आवास कंपनी के हम जी एम बनली, बृहत्तर के अध्यक्ष बनली, सांसदे बनली, अखन अपने के जे है से मानि लिअ सभामुख छी। लेकिन जे हमर अहाँके पहिल पहिचान रहे मास्टर साहब के पहिचान, वो अखन हमरा अखन तक हमरा साथे जे है से अलाइड है और ओहिसँ हम बहुत ज़्यादा गौरवान्वित छी। एहि दुआरे मास्टरी के अर्थ होइ छै अपने के दू किस्म से। लोक मास्टर किया कहै छै? तऽ मास्टरी के कोनो भी विषय वस्तु में अहाँके प्रांगत अहाँके हासिल भऽ गेला के बाद ने ओकरा अहाँके ओहि सब्जेक्ट के मास्टर्स कहै छै ओकरा। जेना देखबै अपने के बैचलर कऽ गेला के बाद ने मास्टर डिग्री होइ छै, यानी सब्जेक्ट में मास्टरी की। तऽ सब्जेक्ट में जे है से मास्टरी, तऽ ई अपने के कहबै तऽ सभो मुख्य तऽ एकटा विषय वस्तु भेल। प्रोटोकॉल के हिसाब से एकर अपन गरिमा है, लेकिन अहाँके विषय वस्तु के हिसाब से यदि कही तऽ मास्टरी शब्द के अहाँके बहुत अहाँके कहू ने बहुआयामिक एकर जे है से अहाँके अर्थ छै। मल्टी पर्पसेज एहिमे छै इन्क्लूडेड। ताहि दुआरे अहाँके समग्रमे यदि कही तऽ मास्टर साहब शब्द हमरा जे है से बड़ा कर्णप्रिय, हाँ, बड़ कर्णप्रिय रहैया। जे अपने के सभामुख जी कहियो काल इच्छा नहीं होइत रहैया जे फेर से कहियो काल क्लास ली, ई काज सब यदि छूटि जेतै तऽ फेर से पढ़ाबै वाला काज करब? हमर इच्छा होइया। एहि बीच में हम अपने के की केलिए, किछु किताब सब सेहो अपने के लिए के काज केली। आ हम अहाँके सोचली कि अहाँके किछु कॉलेज सब में आ किछु अपने के जे है से अपने के हाई स्कूल सब में सेहो जाकऽ बहुत आब टोटल सब्जेक्ट सेंटर विषय वस्तु तऽ ओरिएंट करब कनि कठिनाइ तऽ हेतै। कठिनाइ मीन्स अहाँके जे है से डेली अहाँके जखने क्लास नहि रहबै तऽ क्लास नहि क्लास लिए लगबै तऽ फेनो विद्यार्थियों के अहाँके एबसेंट भऽ गेलाके बाद हैम्पर भऽ जेतै क्लास, अहाँके लीजर भऽ जेतै। लेकिन हमर की है कि जेना एजुकेशन के विषय वस्तु होइ, चाहे कि मानि लिअ पॉलिटिकल साइंस के विषय वस्तु होइ, चाहे मानि लिअ फेडरलिज्म के विषय वस्तु होइ, चाहे अखन के अहाँके मानि लिअ तत्कालीन चाहे ग्लोबल पॉलिटिक्स के बारे में होइ, चाहे इकोनॉमिक्स के बारे में होइ, जे अखन अहाँके आवश्यकता है समाज के, चाहे एकरा केना अहाँके जे है से सस्टेन कराबी अहाँके समाज के, ताहि सवाल पर हम चाहैत रहै छी अहाँके एकरा इंटरेक्शन में चाहे विद्यार्थी सबके बीच में जाय और अहाँके कनि इंटरेक्शन करैके काज करी, चाहे अहाँके जे है से एकटा स्कूलिंग करैके काज करी, चाहे मानि लिअ ओकरा कहियौ ने एकटा कोनो क्लास ली मोटिवेशनल टाइप के, ताकि जे है से ओ मोटिवेटेड होय और ओ अपना लाइफ प्रति जे है से एकटा ओकरा किछु खोराक भेटै, से हमरा इच्छा होइत रहैए। आइए हमरा सवेरे काल्हि खुन अपने के सवेरे में बात भेल रहे गोविंद जी से, तो ओ कहलथि कि सर हम जे है से अहाँके राजर्षि जनक विश्वविद्यालय में बात केने छी जे महीना में एकटा अपने जे है से क्लास जे है से लियौ। हम कहली ठीके है, अहाँ अरेंज करऽके काज करू। हम ओते कहली कि अहाँ ओहिठमन भेलै, एहिठमन मॉडल कैंपस छै, या तऽ अहाँके जे है से मानि लिअ वीरगंज में अहाँके ठाकुराम बहुमुखी कैंपस छै, चाहे ओहिठमन अपने के जे है से राजविराज में कैंपस है, सिरहे में कैंपस है, ई एवं प्रकार से जे है से ई क्लास में हमसब जाइ और अहाँके कमती में मोटिवेशनल एटलीस्ट अहाँके कहियो काल की होइ छै विद्यार्थी अहाँके डेस्टिनेशन के अभाव में अहाँके कन्फ्यूज भऽ जाइ छै और ओ अहाँके डेस्टिनेशन प्राप्त नहि कऽ पबै छै, जाहिके चलते अहाँके जे है से ओकर लाइफ यानी कहू ने क्रुकेट भऽ जाइ छै। छै, यानी घुमावरो रास्तामे जे हइ से अहाँके सीमित भऽ जाइ छै। ताहि दुआरे एहिके बारेमे जे हइ से किछु तऽ हमसब प्लान बनाबऽके काज कऽ रहल छी। अच्छा, जल्दिए अपनेके एकटा अलग भूमिकामे सेहो देखल जा सकै छै, कारण देखल गेल छै जे भारतके राष्ट्रपति अब्दुल कलाम जी जे छै से रिटायर भेलाके बादो क्लास केलखिन आ कहियो कालके जखन राष्ट्रपतियो रहथिन तऽ ओ चलि जाइ छलखिन हँ। तऽ चूँकि जे जाहि क्षेत्रके रहै छै तऽ स्वाभाविक छै जे ओकरा ओहि प्रति स्नेहो रहै छै आ ओहिके विज्ञ छै, ओहिसँ समाज सेहो लाभान्वित हेतै। जी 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 नहि, ओना यदि कही एहि बीचमे अपनेके पैन के यानी कि रे स्कूल सबके हेड मास्टर सबके एकटा जे है से यानी कहू ने प्रदेश स्तरीय एकटा सम्मेलन करैके काज केने रहथि। पूरे 8 प्रदेश के हेड मास्टर साहब सबके ओहिमे चीफ गेस्ट हमरे बोलेने रहथिन। तऽ ओहि अहाँके जे है से हुनका सबके बीचमे हम अपन विषय वस्तु राखैके काज केलिए तऽ बहुत ओ सब इम्प्रेस्ड भेला। ओ कहऽ लगला तखन दिए कि हमरो स्कूलमे आबि कऽ अपने एक बेर जे है से एटलीस्ट मोटिवेशनल क्लास जे है से दिएके काज करियौ, ताकि विद्यार्थी जे है से अहाँके ओ अपन डेस्टिनेशन प्रति विद्यार्थी के चाहे एजुकेशन के जे डेस्टिनेशन है, चाहे मान लिअ जीवन के जे प्रिपेरेशन है, ओ प्रिपेरेशन में जे है से केना ओ बेनिफिशियल भऽ सकैए, चाहे केना ओ प्रिपेयर कऽ सकैए, ताहिके बारेमे यदि मोटिवेशनल क्लास यदि होइ छै तऽ हमरा सबके स्कूलमे आबि कऽ अपने देल जाउ। तऽ हम कहलियै अच्छा ठीक छै, अरेंज करऽके काज कयल जाउ अपने सब, हम जे है से टाइम मिला कऽ सेटिंग करऽके काज करब। तऽ ई हमरा बड़ा नीक लगैया, नीक लगैया आ ओ अपॉर्चुनिटी हम खोजै छी। जी जी अपने एकटा नीक शिक्षक रहियै। नीक शिक्षक, चूँकि नीक शिक्षक मने सामान्यतया बुझल जाइ छै जे अंग्रेजी मैथ साइंसके जे टीचर रहै छै तऽ ओकरा तऽ जे छै से बहुत काज भेटै छै। काजके सेंसमे जे ओकरा ट्यूशनो खूब चलै छै, इसकुलोमे बड़ा होइ छै। तऽ से भेलाके बावजूद अपनेके केना दिमागमे चलि एलै जे राजनीति दिस चलि जाय? देखल जाओ मुख्य रूपसँ की है, लोकके नहि कहलियै ओ कतौक न कतौक चाहे कोनो कोणमे यदि अपनेके डेस्टिनेटेड डेस्टिनेशन लक्ष्य जे है से अपनेके रूटेड भऽ जाइ छै तऽ ओ रूट जे है से कतौक न कतौक ओहिठमन तक जे है से अहाँके पहुँचाबऽके चाहे पैगाम लऽ लिअके काज करै छै। तऽ हम अपनेके शुरूमे जहिया SLC दऽ कऽ हमसब जे है से बाहर अयली तही टाइमसँ जे है से कनि ओहि टाइममे 46 सालके आन्दोलन चलैत रहै। जी और आन्दोलन में जे है से हम तखनती कन्फ्यूज रही कि अहाँके कांग्रेस एक्सेप्ट करी कि ए माले, यानी ओहि टाइम में माले रहे स्पेशली कम्युनिस्ट एक्सेप्ट करी। तो ओहि टाइम में हमरा अहाँके समाज में जे है से कम्युनिस्ट के नीक नहीं बुझे, लेकिन अते हम बुझिए कि अहाँके ई गरीब समुदाय के मुक्ति के लेल जे है से सर्वहारा श्रमजीवी गरीब के मुक्ति के हित में अहाँके जे है से काज करै छै कम्युनिस्ट। और अहाँके मानि लिअ ओहि टाइममे बुर्जुआ वर्ग कहियौ चाहे पूँजीपति वर्ग कहियौ चाहे मानि लिअ सम्भ्रान्त समुदायके जे है से प्रतिनिधित्व करऽके काज करै छै कांग्रेस। तऽ हम अपनेके जे है से ओहि टाइममे अवहेलना, जखन कि कहू ने कम्युनिस्ट बनब लोकके लेल जे है से अहाँके अपहेलित अहाँके जे है से फीलिंग रहे ओहि टाइममे अपना सबके धमसा जिलामे। लेकिन हम अपनेके जे है से कम्युनिस्ट एक्सेप्ट केली। ओना विचारसँ हम अहाँके जे है से कहू ने विचार पूरे अहाँके ओकर विषय वस्तु टोटली जानि गेल रही से बात नहि, लेकिन अहाँके समग्रमे सरफेसली जखन अहाँके स्टडी केलिए तऽ सरफेसली अपनेके कम्युनिस्ट अहाँके एक्सेप्ट करऽके काज केलिए। तहिये कऽ लेने रही, मने 46 साल के बाद। 46 साल में तहन अहाँके जे है से जखन भेलै तऽ 46 के कनिके दिन के बाद ने हमरा जे है से गामक लोक सब जे गांव कमिटी के सचिव बना देलक। अच्छा। अब सचिव बना देलक, ओहि टाइम में सेक्रेटरिएटेड सिस्टम रहे, अध्यक्ष सिस्टम रहे नहीं, सचिव बना देलक। हम सब अहाँके काज करऽ लगलहुँ। ताहिके बाद ने हम चलि एली कैंपस में, राराबा कैंपस में। तहन अहाँके विद्यार्थी पॉलिटिक्स में लागि गेली। ताहिके बाद ने हमरा जे है से आर्थिक अवस्था बड़ा अहाँके दयनीय रहे, तऽ दयनीय पोजिशन में हम अहाँके जे है से आब ट्यूशन पढ़ा कऽ हमरा पढ़ऽ पड़े, बोर्डिंग स्कूल में हम अहाँके जे है से पढ़ा कऽ हमरा पढ़ऽ पड़े, आ कॉलेजो हम नहीं जा सकी। ताहि कंटेस्टमे अहाँके हम इंटरमे पढ़ैत रही तऽ इंटर वाला विद्यार्थी सबके ओहि टाइममे श्री प्रसाद सब सेहो हमर सबके क्लासमेट रहथि, चाहे ओ के फर्मू नदाब सब अहाँके विद्यार्थी पॉलिटिक्समे सेहो रहथि ओ सब, तऽ हुनका सबके हम ट्यूशन पढ़ा दिए। अच्छा। यानी क्लासमेट तऽ रहे लेकिन ट्यूशन हम पढ़ा दिए। ओ सब अहाँके पॉलिटिक्समे लागल रहे, हम ट्यूशनो पढ़ा दिए आ मानि लिअ जखन दी आवश्यकता होइ तऽ ओहूमे जाइ। लेकिन हमर प्रायोरिटीके विषय वस्तु अपनेके जे हइ से जीवन निर्वाह करी आ अपन अहाँके एजुकेशनके जे हइ से सेहो अहाँके एनी हाउ अहाँके अगाड़ी बढ़ाबी, से हमर अहाँके ओहि टाइमके लक्ष्य रहे। ताहिमे अपनेके जे हइ से हमसब इंटर कयली, बैचलर अहाँके जे हइ से काठमाण्डूमे जाकऽ कयली, फेर ओहिठमन रिटर्न भऽ गेली, टीचर भऽ गेली, ताहिके बादमे अहाँके मास्टर्स करऽके काज कयली। ई अपनेके जे हइ से हमर रहल। तऽ हम जे देखलियै अपनेके कि हमरा जे फीलिंग भेल कि हमर लक्ष्य रहे हम अहाँके नीके विद्यार्थी रही विद्यार्थियों कालमे, लेकिन टेक्निकल एजुकेशन अहाँके जे हइ से मानि लिअ ओहिमे जे लागत खर्च रहे ताहि लागत खर्चके चलते हम टेक्निकल एजुकेशन दिसन अहाँके स्टीप नहि कऽ सकली। दोसर बात, हम जखन अहाँके इंटरमे प्रवेश कयली, इंटरमे जे पढ़ैत रही तऽ शुरूमे हम साइंसे पढ़ऽके काज कयली, साइंसे लेने। लेकिन की भेलै, हमर घरके जते मानि लिअ किछु किछु रहै एन्नी ओन्नी से सब बेच कऽ हम अहाँके जे छै ओहि टाइममे ट्यूशन पढ़ऽके बड़ा चलन रहै। ओहि राय सर ला अहाँके ट्यूशन, डी सी वाई ला ट्यूशन, ताहिके बादमे अहाँके के रे ओहि टाइममे अहाँके जे है से मैथ टीचर ला ट्यूशन, तिनका सब ला अहाँके ट्यूशन के चलन रहै। तीन ठमन ओहि टाइममे अहाँके 200 टाका लै ट्यूशन बाबत। तऽ हम अहाँके पढ़ऽके काज कयली, हम अहाँके पूरे इंटर फर्स्ट ईयर जे है से तैयारियो करऽके काज कयली। लेकिन जखन हमर जे है से देखलियै ओकर पोजिशन तऽ हमरा लग किछु नहि रहि गेल, सब बेच लेलियै। तऽ हम कहलियै आब हम जे है से यदि साइंस रखै छी तऽ हम अहाँके पढ़ऽ नहि सकब। तऽ हम अहाँके साइंसके चेंज कऽ के स्पेशली हम अहाँके जे है से आर्टमे प्रवेश कयली। ग्रेजुएशन में कि इंटर? नहीं, इंटरे में फर्स्ट टाइम। तो भेलै कि हम मैथ रही तैयारी कऽ लेने आ अंग्रेजी हमर बढ़िए रहे ओहि टाइममे सेहो। तऽ हम कहली कि भाई इंटरोमे पढ़ै छी, आर्टे लऽ कऽ पढ़ै छी, तऽ इंग्लिश मैथ दुनू जे है से अहाँके मेजर सब्जेक्टके रूपमे रखै छी। चूँकि मैथ हमर तैयारी रहे भऽ गेल आ मैथके हम ट्यूशन पढ़ि कऽ ट्यूशन पढ़ेबो करियै। अच्छा, हाँ। बेसिक मैथ के तऽ हमरा अहाँके जे है से बढ़िए कॉन्फिडेंस रहे मैथमे सेहो। तऽ अपनेके जे है से हम इंग्लिश मैथ लऽ कऽ इंटर अहाँके करऽके काज केली। ओहि टाइममे अहाँके इंटर वालाके हम इंग्लिश सेहो पढ़बियै। अच्छा। आ मैथ सेहो पढ़बियै। लेकिन ओहि समयमे चूँकि मैट्रिक केलाके बाद तऽ लोकके मने किछु फुराइत नहि रहै छै, सामान्यतः तऽ डॉक्टर इंजीनियरके लोक कहै छै, ठीक छै अपनेके आर्थिक समस्या भेलै, लेकिन रणनीति निर्णय करऽके अथी कैपेसिटी तहिए भऽ गेलै से कहि सकै छियै? देखल जाओ, केलासँ उपकली नहि की रहै, कहियो काल परिवेशो जे है से ओहन बना दिए के काज करे। ओना यदि कही तऽ हमसब शुरुएसँ अपनेके एकटा हमरामे अवगुण कहल जाय चाहे अवगुण कहल जाय कि अपनेके डिसीजन मेकिंगमे जे है से हम अहाँके क्विके रहै छी। अच्छा। आ क्विक रहली आ ओ आरामके साथ जे निर्णय कऽ लेलाके बादमे फेनो अहाँके घुसपूस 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 करऽके काज हम जनरली हम जे देखै छी लाइफके अहाँके जे समीक्षा करै छी कहियो काल तऽ ओ अपनेके समीक्षामे अबै छै जे निर्णय कयलाके बादमे कनि जे है से अहाँके पाछू नहि हटलहुँ। हाँ, पछाड़ी नहि हटली। आ दोसर बात मानि लिअ यदि अहाँके ओ निर्णय रीजनेबल नहीं है, चाहे मान लिअ ओ अहाँके फ्यूचरके लेल अहाँके बेनिफिशियल नहीं है, तऽ स्वाभाविक रूपसँ अहाँके रीबैक अहाँके होनाइ अहाँके बेजाय बात तऽ नहि, लेकिन ताहिके बावजूदो जेनरली अहाँके जे है से बैक होइके पोजिशन नहि। तऽ हम अपनेके जे है से ओहि टाइममे हमरा याद है हमर तऽ विवाह अपनेके 7 क्लासमे भऽ गेल रहै। तऽ हम अहाँके जे है से हम अपन मैडमके ओना तऽ मानि लिअ जे रहै किछु गहना सब चाहे हमरा मायके ई सब बेच कऽ अहाँके फर्स्टे ईयरमे अहाँके मानि लिअ खर्च कऽ देलियै। आब सेकेंड ईयरके लेल तऽ हमरा लग किछु नहि रहि गेल। तऽ ओहि पीरियडमे हम अहाँके बुझलियै कि आब इहे कंटिन्यूटी करै छी तऽ अहाँके जे है से एजुकेशनके पढ़ाइके हम कंटिन्यू नहि कऽ सकब, फँसि सकै छी, फँसि सकै छी। तऽ हम अहाँके ओ निर्णय कयली आ निर्णय कऽ लेलाके बादमे फेनो अहाँके जे है से ओहि टाइममे अहाँके शुरूमे जे से शाइनिंग स्टार बोर्डिंग स्कूल रहै, ओहिमे हम ज्वाइन करैके काज केली। ओ अखन आब शाइनिंग स्टार नहि है, ओहि अरुण मिश्र रहथि एकटा टीचर, अखन अहाँके जे है से ओ काठमाण्डूमे छथि, हुनकर बोर्डिंग स्कूल रहै। ताहिके बादमे श्रीराम कोएड अहाँके एहिठमन रहै। तऽ श्रीराम कोएड अहाँके एहिठमनके जे है से नामी स्कूल रहै ओहि टाइमके। जते स्कूल सब रहै ओहि सब स्कूल सबमे अहाँके सबसँ बढ़िआँ स्कूलके रूपमे अहाँके श्रीराम कोएडके जे है से अहाँके मानल जाय। तऽ ओहिमे हम अहाँके टीचिंग करऽके काज केली आ ओहि हिसाबसँ जे है से अपन एजुकेशनके जे है से अहाँके मानि लिअ प्रोलॉन्ग करऽके काज, अर्थात बढ़ाबऽके काज केने रही। फेर ताहिके बाद चूँकि एक बैग अपनेके नाम यदि सामान्यतया लोक सब एके बेर चर्चामे एलै माओवादीमे एलाके बाद, कि ओहिसँ पहिनहो? देखल जाउ, हम स्पेशली की भेलै कि हमसब अहाँके एमाले ओहि टाइममे अपनेके जे टाइममे रहै तऽ 54 सालमे एमाले विभाजित भेलै। लेकिन हमरा फीलिंग की रहै कि कम्युनिस्ट पॉलिटिक्स जे है संसदीय व्यवस्था मार्फत, अर्थात चुनावी प्रतिस्पर्धा मार्फत जनता के मुक्ति संभव नहीं है। सर्वहारा श्रमजीवी समुदाय जेकर अहाँके जे है से प्रतिनिधित्व कम्युनिस्ट पार्टी करै छै, ओ अहाँके जे है से चुनावी प्रतिस्पर्धा मार्फत अहाँके संभव नहीं छै। ताहि दुआरे जे है से हम अहाँके 54 सालमे जखन पार्टी विभाजन भऽ गेलै तऽ ई मुक्तिके जे रास्ता है ई अहाँके सिम्पली सुधार उन्मुख तऽ छै, लेकिन अहाँके जे है से मानि लिअ मुक्तिए अहाँके भेट सकैए से अहाँके अनुभूति हमरा जे है से अहाँके फीलिंग नहि भेल। तहन हम अहाँके ओहि टाइममे हम टीचर रही अपनेके 54 सालमे ठेरा स्कूलमे हम चलि जाइत रही तऽ एकटा हमरे सबके साथे बरकुरबा स्कूलमे पढ़ैत रहथि एकटा साथी तेज नारायण यादव, ओ सब ओहि टाइममे अहाँके जे से माओवादीमे लागल रहथि। तऽ हम कहलियै हमहूँ सब जे है से माओवादीमे जे है से सम्पर्क सम्बन्धमे रहऽ चाहै छी जे। ताहिके बाद ने ओ तऽ कनि कम, लेकिन अहाँके माओवादीके वेव जे है से अहाँके शुरू भऽ गेलै हमरा लए 54 सालमे। कहियो अहाँके मानि लिअ जे इंचार्ज शुरूमे मानि लिअ जे सब इंचार्ज अबै, पहिने अजब लाल जी अहाँके एहिठाम अहाँके 3टा जिलाके इंचार्जशिप रहै अहाँके, ताहिमे अहाँके एहि जिलाके जे है से क्षेत्र रहै ई जिला। ताहि टाइममे अजब लाल यादव सम्पर्कमे आयल, ओहूसँ मांडव राज कार्की एकटा रहथि अहाँके, ओकरा इंचार्जशिप देने रहै तऽ ओहो सम्पर्कमे आबऽ लागल। ताहिके बादमे एकटा बलराम केसी रहै अपनेके, अखन सिंधलीमे सिंधलीके छलाह, ओ आयला। ताहिके बादमे अहाँके कुमार पौडेल ओ अयलथि। तऽ हिनका सबके जे है से रेगुलर हमरा जोरे सम्पर्क सम्बन्ध रहलै। लेकिन हम ओहि टाइममे अहाँके टीचरो रही आ ट्यूशन पढ़बियै, तऽ हमरा लग पैसा अहाँके सेहो अहाँके बढ़िए कमाइ होइ, तऽ हम अपनेके माओवादी साथी सबमे बड़ खर्च करी। ओहि टाइममे अपनेके जे अबै तिनका जे है से अहाँके रूम भाड़ा, चाहे मानि लिअ इंडिया जाइके है तऽ ओकरा अहाँके रूम के जाय आबऽके खर्च ई सब, चाहे मानि लिअ ओकरा सबके टेलीफोन सबके ओहि टाइममे सुविधा नहि रहै, ओ अपनेके जे है से PCO सब रहै ओहिठमन अहाँके जाय पड़ै। तऽ हमसब एकटा मिल्स एरियामे ओकरे सबके लेल अहाँके PCO जे है से कायम कऽ देने रही, ओकर सब अहाँके खर्च कहू ने उहे सब अपन करै, लेकिन खर्च जे है से हम मैनेज करऽ के काज करियै। तऽ ताहिके बादमे अहाँके जे है से बादमे भेलै किछु बात सब जे है से एक्सपोजो होइ लगलै। ताहिके बादमे अग्नि सापकोटा सब अयला, हुनका सबके रूम तूमके सेट कऽ दिएके काज केने रहियै। एहिठमन मोहन वैद्य किरण अयलथि, हुनको सबके अहाँके अरेंज कऽ दिएके काज करियै। लेकिन ताहिके बावजूदो हम अहाँके टीचरेमे रही, हमर उद्देश्य नहि रहै कि हम भूमिगत होइ, यानी पॉलिटिक्समे स्टीप कऽ जाइ से उद्देश्य नहि रहै, से यानी हेल्प तऽ करी। तही बेर की भेलै अहाँके हमरा गामक चंदेश्वर मंडल रहथि, हुनका जे है से अहाँके एमालेसँ गाबी सबमे निर्वाचित रहथिन, हुनका मारपीट कऽ देलकै एमाले, ओहि टाइममे हुनका सपोर्ट नहि केलकै, तऽ हुनका जे है से कठिनाइ फीलिंग होइ लगलै। तो अहाँके जे है से हमरा जोरे इंटरेक्शन हमसब अहाँके जोरे जोरे रही, हुनको बुझल नहि रहै कि मास्टर साहब जे है से भीतरे भीतरे अहाँके माओवादीके अहाँके फेथमे चाहे माओवादीके सम्पर्कमे चलि गेल छथि, से हुनका बुझल नहि रहै। और अहाँके एमाले जे है से ओकरा सपोर्ट नहि करै पार्टीके भीतरके अंतर्विरोधके चलते। तऽ हम कहली हुनका कि की करू, तऽ हम अपन साथी सब भिड़ा दिए अहाँके। तऽ कहलथि कोन साथी है अहाँके, तऽ एक बेर जे हइ से ओकरा सबके बोलेलियै, बोला कऽ बातचीत भेलै, हुनका सबके साथ जोड़ि देलियै। आ परिवेश बस ओ अहाँके भूमिगत भऽ गेला। आ भूमिगत भऽ गेलाके बादमे जे हइ से हमरा सबके एहिठमन की, ताहिके बादमे हमरा जे हइ से टॉर्चर होनाइ शुरू भऽ गेल। अच्छा, पता लागि गेलै लोक सबके न? तब चंदेसर मार साहब जे भूमिगत भऽ गेलथि तऽ लोक के जे भेलै कि नहि, कतौक न कतौक जे है से हिनको कनेक्शन छै, हिनकर अहाँके कोनो न कोनो जे है से जाले अहाँके ई नहि कहने होता ताले जे है से अपने के ओ भूमिगत नहि भऽ सकै छथि। तऽ अहाँके जे है से कहियो आब हमरा स्कूले मे सब पकड़ि कऽ लऽ जाय प्रहरी, कहियो अहाँके सेना। तऽ ओहि समय पकड़ायल रही अपने? नहि, पकड़ धकड़ होइत रहे। हाँ, तऽ अपने निकल जाय, कतौ किछु हो जाय। हाँ, नहि नहि, पकड़ धकड़ होय। कहियो अहाँके जे है से स्कूले के घेर के, अहाँके एहिठाम बोर्डिंग स्कूल रहे तऽ स्कूले के घेर के स्कूल में पढ़बिए, सरकारी स्कूल में, सरकारी स्कूल के घेर के अहाँके से नहि पकड़ के लऽ जाय, से स्थिति क्रम सब अपने के होइ लगलै। बादमे साथी सब कहऽ लगला कि मार साहब, आब यदि यहाँ भूमिगत नहि होइ छी तऽ अहाँके मारि देत। हमहूँ देखी कि अहाँके क्रम ई पकड़ धकड़ के क्रम अपने के स्पीडे में है। तऽ अंत में निर्णय केली कि नहि, अहाँके वास्तव में हमरा सबके डेस्टिनेशनो की है कि अहाँके सर्वहारा श्रमजीवी वर्ग के अहाँके मुक्ति चाही, गरीब जे अहाँके भूइ आदमी सब है तेकर अहाँके उन्नति प्रगति के लेल तऽ अहाँके जे है से किछु चाही, बलिदान के आवश्यकता है, एहिमे अहाँके बलिदान देल जाय। ओहि टाइम में अहाँके स्पेशली कहबै, यानी कम्युनिस्ट सर्वहारा श्रमजीवी के मुक्ति के लेल अहाँके बलिदान आवश्यक है, तै ओत प्रोत से अहाँके जे है से बलिदान दिए के उद्देश्य से स्पेशली कही तऽ हम अहाँके जे है से माओवादी में गेली। लेकिन बड़ा रिक्स नहीं रहे? एकदम रिक्स जे चारू कात अन्हार रहे। तो की रहे, देखल जाओ, सबसे जखन अहाँके जे है से निकली डेस्टिनेशन क्लियर भऽ गेल तऽ मृत्यु लोक के जे है से अपने के मृत्यु सिंपल चीज भऽ जाय। घर परिवार याद नहीं आवे? घर परिवार, हाँ, घर परिवार के अपने के जखन ती भूमिगत भेली तऽ घर परिवार के जानकारी नहीं करोलिए। चाहे किनको जानकारी। जखन अहाँके हम चलि गेलिए तऽ इवेन ट्यूशन हम पढ़बैत रहियै, चलि गेलाके बाद ने विद्यार्थी 10-15 दिन तऽ अहाँके अबै आ फेर घुमि कऽ चलि जाय। अबै, अहाँके घुमि कऽ चलि जाय। विद्यार्थियो हमरा लए नियरली 200 विद्यार्थी अब ट्यूशन पढ़। 5 बजे से हम शुरू करी तऽ अहाँके 8-9 बजे राति तक अहाँके रेगुलर ट्यूशन चलै। तो सब विद्यार्थी अबै आ चलि जाय घुमि कऽ सब आदमी। बादमे ई भेलै कि नहि, ई तऽ माओवादी भऽ गेला। लोक सब कहऽ लगलथि, अहाँके एते भला आदमी आदमी कोनहियो अहाँके दायाँ बायाँ कथू नहि ताकऽ वाला आदमी, ई अहाँके केना माओवादी भऽ गेलथि? बादमे जे है से अहाँके घरो परिवारके जानकारी भेलै, कनि जे है से हुनका सबके पीड़ो भेलै, दिक्कतो भेलै। हम अहाँके युद्ध काल तक अहाँके जे है से मानि लिअ कहू ने जे है से अहाँके काज करैके काज करियै, ओ सब जे है से एनी how sustain करैके काज केलथि। एहि हिसाबसँ जे है से स्पेशल। अपने बंदूक वगैरह चलेने छी कि नहि? देखल जाओ, बंदूक हमर जे है से हमरा तऽ बंदूक चलाबऽके जिम्मेवारी नहि रहल। हम अहाँके ओहि टाइममे की भेलै, शिक्षक संगठन में हमरा जिम्मेवारी देलक शुरुए में, तऽ ओहि टाइम में अहाँके हमसब 5 जना मिल कऽ अखिल नेपाल शिक्षक संगठन के गठन केलिए, जाहिमे अहाँके जे है से केंद्रीय अध्यक्ष गुणराज लोहनी रहथि आ पूर्वी कमांड से 2 आदमी लेल गेलै ओहि टाइम में। तऽ पूर्वी कमांड से नूर बहादुर दुलाल जे रहथि से आ हम, तऽ हुनका जे है से उपाध्यक्ष देल गेलै, हमरा जे है से कोषाध्यक्ष देल गेल। पश्चिम से अपने के जे है से एकटा गुणराज लोहनी आ एकटा कर्ण बहादुर। अपने शिक्षके के मोहला शिक्षके में रही आ ओना जे है से कमिटी हिसाब से जे है से एहिमे रही, लेकिन जाहिके जाहिके बावजूदो यदि लड़ाई होइ तऽ एहिठाम तऽ जिला कमिटी में हम रहिए सेहो, तऽ ओहि जे है से मानि लिअ जेना बंदीपुर के लड़ाई होइ, चाहे जद्दू के लड़ाई होइ, चाहे महेंद्रनगर के लड़ाई होइ, तऽ एहि लड़ाई सबमे हमर इन्वॉल्वमेंट रहे। बंदूके चलाबैके काज अन्य ओहिमे तऽ सब रंग के सब रंग के काज रहै छै। मानि लिअ जे छै घाइते सबके बोइक कऽ लऽ जाइके बात रहै, कते अहाँके स्वास्थ्य शिविरमे अहाँके काम करैके बात रहै, चाहे घाइते सबके लाबऽके विषय वस्तु होइ, बहुत सारा काज सब रहै। तऽ मास्टर आदमी के जखन ई सब जे देखिए अपने ओतऽ तऽ विचलित नहि करे, चूँकि अपने के तऽ आदत भऽ गेल छल प्रणाम मास्टर भोर से लऽ कऽ साँझ तक, मने धिया पुता सेहो, ओकर गार्जियन सेहो, अड़ोसिया पड़ोसिया सब ओहि रूप से आदर अपने के करै छलाह, लेकिन एहिमे तऽ लाइने दोसर रहे। अब एना भेलै देखल जाउ, ओहे जे नहि कहली अपनेके जे है से जखने स्पष्ट दृष्टिकोण भऽ गेलाके बाद ने कहै छै विचार अपनेके स्पष्ट जे भऽ जायत ने तऽ ओहि पाछूके बात सब सब तखन तखन अहाँके जे है से आन विषय वस्तु सप्लीमेंट्री भऽ जाय। आ हमरा कहियो जे है से अपनेके माओवादी कालमे बिगनिंगोमे अपनेके हम गेली तऽ हमरा ई फीलिंग नहि भेल, ई फीलिंग नहि भेल कि अहाँके जे है से मानि लिअ माओवादी पार्टी छोड़ि कऽ आ फेनु जे है से रिटर्न भऽ कऽ अहाँके नॉर्मल जीवनमे चलि आबी, से फीलिंग अपनेके नहि भेल ओहि टाइममे अपनेके भेल। ओना हमर कार्यकाल कहबै तऽ 3 वर्षके एवरेज भूमिगत काल रहल। 3 वर्षमे हम अहाँके जे है से एन्जॉय करैके काज केलियै। हम हमरा ई स्मरण अबैए जे हम अपनेके पहिल हमरा भेट है तऽ अपने सरलाही आ मने ओकरा बॉर्डर कहि सकै छी, महोत्तरी सरलाहीके बॉर्डर पर एकटा कोनो गाँव रहै जी, पत्थरकोट की कोनो गाँव, हाँ, ताहिमे अपने हम गेल रही अपने सबसँ भेंट करऽके लेल। तऽ अपने एहिमे एकटा पिस्तौल जकाँ लगेने रहियै, रखने रहियै। जनरल अपने के की रहे ओहि टाइम में अपने के जते कार्यकर्ता सब रहे ने कनि अहाँके मानि लिअ प्रोटोकॉल में कनि ठीक, तऽ ओकरा सबके एकटा रिवॉल्वर एकटा जे है से अहाँके पिस्टन जे है से दिए के काज करे, तऽ ओ पिस्टन अहाँके जनरली रहे। ओना हमरा जे है से एकटा बैग रहे, ओहिमे अहाँके मानि लिअ पिस्टनो रहे, ओहिमे अहाँके एकटा कहू ने किताबो रखने रही, एहि हिसाबसँ जे है से रहे। लेकिन स्पेशली शिक्षक पेशा भेलाके चलते चाहे शिक्षकके क्षेत्रमे काम करी तऽ ओहि टाइममे अहाँके हमरा पूर्वी कमांडके जे है से इंचार्जमे शिक्षकेके क्षेत्रमे अहाँके पूर्वी कमांडके इंचार्जशिप अहाँके सेहो देने जिम्मेवारी देने रहथि। तऽ हम अहाँके जनरली अहाँके मानि लिअ जहिया अहाँके जनकपुर ब्यूरो रहे ताहि टाइममे अहाँके सरलाही एरियामे हमसब काज करैके काज केलियै। जहिया जनकपुर सगरमाथा ब्यूरो भऽ गेलै तऽ फेनो अहाँके एहि साइडमे अहाँके महादेव डाटा दिसन जे है से काज करैके काज केलियै। तऽ एवं प्रकारसँ एहि हिसाबसँ जे है से काज होइत रहलै। लेकिन अहाँके एकर दुनू रहै, कहियो एकटा नीति बनलै ओहि टाइममे कि नेता सेना मजाने सेना चाही नेता बनने कहि कऽ जे है से एकटा नीति एलै, ताहिमे अहाँके किछु नेतो सबके अहाँके जे है से सेनामे लऽ जाइके काज केलकै। लेकिन स्पेशली अहाँके सेनाके क्षेत्रमे हमर जिम्मेवारी नहि भेटल। हमरा होइए जे जे अपनेके देखलियै से तऽ ओ देखबे केलियै, एहि सङ्गे सङ्गे एकटा आरोप अपनेके ओहि समयमे कसि कऽ लागल रहै जे अपने बहुत पैसा उठेलियै तेहन बात। हाँ, तहिए एकटा एहन बात सब आयल छलै जखन माओवादी सार्वजनिक भेलाके बादो कहै छै कि जे रामचंद्र मंडल बहुत पैसा उठेलकै, ओ पार्टीके लेल उठेलकै, किछु घरो लऽ गेलै, एहन बात सब हमसब सुनने रही अपनहु। देखल जाओ, हम ये की रहे ओहि टाइम में युद्ध काल में अहाँके सेक्रेटरी सिस्टम रहे जी, जे सचिव रहे ओकर पूरे कमांड रहे, ओ कोई अहाँके दायाँ बायाँ ओहि टाइम में अहाँके चूँकि ओ व्यवस्थे जे रहे ओ सैन्य व्यवस्था रहे, तऽ सैन्यकालीन पीरियड में अहाँके अनुशासन बहुत टफ हुए। अखने अपने के प्रहरी में देखबै कि वन स्टेप अहाँके जे है से अपर भऽ जाइ है आदमी, तऽ ओ अपने के जे है से ओ दायाँ बायाँ निचका जे है से ओकरा सामने में नहीं करे। तऽ ओहि टाइम में अहाँके सेक्रेटरी सिस्टम रहे और अहाँके मुख्यतः हमर जिम्मेवारी शिक्षण क्षेत्र में रहे, शिक्षक में रहे। हम अहाँके जिला के भूगोल में काम नहीं करिए, तऽ जे जिला के भूगोल में काम करे से अहाँके जे है से मानि लिअ चंदा तंदा उठाबऽ के काज करे, जे अहाँके सहायक क्षेत्र में काज करी, जेना हमसब जनवरीय संगठन में काम करिए तऽ हमसब अहाँके जे है से उठाबऽ के काज नहीं करती। किया आरोप एते लगलै? एना रहे कि पार्टी भीतर में सेहो अंतर्विरोध सब होइत रहै छै आ ओ अंतर्विरोध के चलते की होइ छै ओकरा अहाँके गलत अहाँके मैसेज दिए के काज केलक, मीडिया ओकरा अथी कऽ देलक, जखने ओकरा जे है से ई केलक। ओहि टाइम में अपने के जे है से कनि कहू ने अंतिम अंतिम काल में कनि हमरा सबके बीच में अंतर्विरोध कनि ज्यादे जे है से अलै। एक बेर अपने के जेना मानि लिअ जे है से जखन शांति काल में हमसब चलि आयल रहियै तऽ एहिठमन सेक्रेटरी बना दिए के काज केलकै, ओ अहाँके बहुत हमरा लेल जे है से घातक भेल। ओहि टाइम बादल जी अहाँके पूर्वी कमांड के इंचार्ज रहथि, अहाँके हरिबोल गजरेल अहाँके जे है से जनकपुर सगरमाथा के इंचार्ज रहथिन। ई सब की केलकै सबैला के बैठक से हमरा जे है से सचिव बना देलक पार्टी के जिला सचिव। ओहि टाइम में सचिवे सिस्टम रहे, तो सचिव बना देला के बाद ने मातृका जी सब जे है से ओ अपन आदमी के ओहिठमन अहाँके बैठक तैठक में जानाइ बंद कऽ देलकै। जी जी। तऽ हम किछु दिन तऽ रहली, किछु दिनके बादमे हम कहली कि देखल जाउ, आब मानि लिअ मातृका जी तऽ एकटा होल्ड वाला लोग छै, तऽ ओ यदि अहाँके अपन आदमी सबके ओहि बैठकमे जे नहि जाय दै छथि, ताहिके अर्थ है कि अहाँके बैठक नहि चलते। तऽ बैठक नहि चलते तऽ हम ई सीट अहाँके अवॉइड कऽ रहनाइ हमरा लेल उचित बात नहि है। तऽ हम किछु दिनके बाद ने अहाँके जे है से ओ राजनामा दऽ देलियै, अर्थात अहाँके फिरता दऽ देलियै। फिरता दऽ देलाके बाद ने तऽ हमर अहाँके जे है से ओ की भेलै कि ई अन्तर्विरोधके शुरुआती कदम जे है से अहाँके ओ मुख्य रहलै। लेकिन सभामुख जी एकटा बात इहो कहै छी, जँ अपने प्रस्ताव नहि स्वीकारने रहितियै तऽ मातृका यादव बाहेक के तऽ धनुषामे माओवादी केओ रहबे नहि करतै। अपने तऽ हुनका जे छै से डायरेक्ट थ्रेट देलियै, साधु यादव मातृका यादव एकरा सबके तऽ डायरेक्ट अपने थ्रेट देलियै। जँ नहि देने रहितियै, देवी चौक के ओ घटना सब जे देखाइ छै, ताहि घटना सबमे तऽ अपने बाहक दोसर आदमी छलैहे नहि, नहि तऽ जे ओहिठाम अहाँके जीवियो सकै छलै से एहन अवस्था रहै। तऽ एना रहै कि देखल जाउ, ताहिके बाद ने अन्तर्विरोध भेलै। अन्तर्विरोध भेलाके बाद ने वाद विवाद चलऽ लगलै। वाद विवाद एक साइडमे मातृका लगायत के लोग सब, चाहे मातृका के जे है से कंसेंट में चलऽ वाला लोग सब, एक साइड में हम सब एहिठमन अहाँके जे है से ओहिके लीड करऽ के काज हम केलियै। बाद में जे है से मानि लिअ शुरू में चंदेश्वर मंडल जे है से अहाँके लीड करऽ के काज केलकै, केलथि, लेकिन ओ तऽ शहीद लेकिन भेलाके ओ बाद, शहीद हाँ। भऽ गेला। शहीद भऽ गेला के बाद साथी सब कहलकै कि अहीं जे है से एकरा अगुवाई करैके काज करियौ, तऽ हम अहाँके अगुवाई करैके काज केली। तऽ ओहि टाइममे अहाँके अन्तर्विरोध आ प्लस की रहै कि मातृकाके हाका हाकी जकाँ चलै, ओहि टाइममे कोइ डरे अहाँके बजै नहि, आ बाजऽके काज हमही अहाँके करैके काज करियै, तऽ लोकके नजरमे आबऽ लगलै। दोसर बात की रहै कि अहाँके सरफेसमे ओकर तऽ अपने हाली मोहाली रहै, तऽ एहि चीजके गलत अहाँके मैसेज जे है से समाजके बीचमे अहाँके दियैके काज। अखन तक अहाँके अहाँ जनकपुरमे देखबै कि हम मानि लिअ जनकपुरके शिक्षक रही जी, लेकिन जनकपुरके कोनो व्यापारी नहि कहत कि रामचंद्र मंडल हमरासँ एकोटा रुपैआ लऽ कऽ गेल है। अहाँ केकरो पुछियौ, अखन हम खुला रूपसँ कहै छी अपनेके, माओवादी कालमे रामचंद्र मंडलके नाम पर एकटा रुपैआ जे है से ककरोसँ अहाँके नहि हम ई केने छी। गाँवमे अहाँ जेबै तऽ एकोटा आदमी अहाँके नहि कहत कि रामचंद्र मंडल हमरासँ अहाँके यानी पॉकेटो खर्च बापत 100 रुपया लेने होइत। ककरो अहाँके पूछि लियौ, ई गौरव के साथ हम कहि सकै छी। आब अखन तऽ खुला भऽ गेलै, अखन तऽ कोइ कहि केकरो सकैए, बाजि सकैए, कोइ बोलि सकैए, लेकिन हम अहाँके ई मीडिया मार्फत कहै छी कि कोइ अपनेके नहि कहत कि अहाँके रामचंद्र मंडल जे है से हमरासँ 2 रुपैआ लेलक। चाहे मानि लिअ जे है से हमरासँ जे है से गाँवे घरमे केकरोसँ जे है से, जाहिके चलते हमरा जे है समाजमे अखनो अहाँके लोग मान मर्यादा करैए, इज्जत करैए, समस्या जे है से पड़ल तऽ सहयोग करैके काज करै छथि। तऽ ताहि हिसाबसँ जे है से अपनेके लोग तऽ मानि लिअ की है, लोग अहाँके मानि लिअ गलत प्रचार करऽमे जे है से अखन माहिर है, आ ओकर कैरेक्टरके जे है से धूमिल कऽ देलक, कैरेक्टरके समाप्त कऽ दिएके काज केलक। ताहिमे जे है से हम अहाँके ओहि चीजके जे सब अहाँके ई मैसेजके दिएके काज केलकै से सब अहाँके बैक पछाड़ी अहाँके कहू ने बैक हुअ गेल। अच्छा, जखन चूँकि हमरा स्मरण अबैए जे ओहि समयमे एक तऽ नेतृत्व करब बड़का बात छलै, ओहूमे जाहि रूपसँ जे सत्ताके पक्षधर रहे मातृका यादव लगायतके व्यक्ति, ताहिठाम अपने जे छै से हुनका डायरेक्ट थ्रेट केलिए। एकर बाद देवी चौकमे एकटा ग्रुप रहे, तकरा मने अपने ओहिठाम बैस कऽ बैसऽ लगलियै, मने ई सब जरा बुझाइ जे मने अलग अथी भेलै। ई सब फेर शक्ति कतऽसँ आयल अपने? अब देखल जाओ, हमर एकटा तऽ रिस्क रहै ने, हाई रिस्क रहै। हम अपने के अखनो यदि कही, अपने देखबै हमर जीवन के छोटके अपने पीरियड के देखबै, लोग अहाँके आर्थिक रूपसँ कनिको लाभांश अहाँके प्राप्त करै छै तऽ ओहिमे अहाँके जे से ओ ओही सर्कमस्टांसेजमे रहि जाइ छै। हम माओवादी होइसँ पहिने हम शिक्षक रही, माबीके अंग्रेजी शिक्षक रही, आ हम सबसँ ज्यादा एहिठाम जते जनकपुरमे टीचर सब रहै ताहि सबमे हम ज्यादा कमाइके काज करियै। हम अहाँके माबी टीचर्सके ट्रेनर सेहो रही, हमर बोर्डिंग स्कूल सेहो रहै, ओहो अहाँके इस्टेब्लिश्ड बोर्डिंग स्कूल रहै हमर। ई सब सुविधा हमरा लग रहै, लेकिन ताहिके बावजूदो सबके लात मारिकऽ हम युद्धमे चलि गेलियै। ओकर अहाँके की है ओकरा ताहिके बाद ने अपने देखबै कि जखन अहाँके एमाले माओवादी एकठमन चलि अबै छै आ एकठमन आबि कऽ जखन पार्टी विभाजन होइ छै तऽ हम अहाँके सांसद रहै छियै, हम अहाँके माओवादी पार्टीके दलके नेता रहै छियै, हमरा अहाँके सेवा सुविधा भेटैत रहैए राज्य मंत्री स्तरके। ताहिके बाद ने जखन दुनू पार्टी कम्बाइन भऽ जाइ छै तखन ती अहाँके हम एकटा समितिके सभापति रहै छी, हमरा अहाँके राज्य मंत्री स्तरके सुविधा भेटैत रहैए। लेकिन हम कहली कथी कि भाई आप संसदीय पद्धति मार्फत चुनावीय प्रतिस्पर्धा मार्फत यदि अहाँके जनताके मुक्ति खोजऽके है तऽ 10टा पार्टीके कोनो जरूरी नहि है, 10टा कम्युनिस्ट पार्टीके कोनो जरूरी नहि है। या तऽ अहाँ एमाले बनू या तऽ जे है से अहाँके या तऽ एकेटा पार्टीमे रहू। जखने विभाजन होइ छै तऽ हम अहाँके जे है से निर्णय केली कि हम एमालेमे रही। तऽ एमालेमे रहली तऽ हम तऽ नहि बुझी से बात तऽ नहि है, सांसद हमर चलि जाइ से तऽ बुझिए, तऽ शहर स्वीकार करैके काज केली। देखल जाओ ई ई ई जे है से सिंपल बात नहि है। जखन कि हमर कार्यकाल अहाँके 2 वर्ष और बाकी रहे, 2 वर्ष और बाकी रहे, ताहिके बावजूदो अपने के जे सांसद हमरा कते गोटे कहबो केलक, लोगो कहलक कि देखो भाई जे से एक तऽ 3-2 बेर चुनावे हारि गेलैए आ एक बेर जितबो कलै तऽ अहाँके जे से छोड़े के चलि गेलै। तऽ अपने जानि जानि के रिस्क लेलियै कि माने धोखा में लिया गेल? नहि नहि नहि, ओ अहाँके एकदम ओ नापल जोखल रहे। तऽ ई आत्मघाती बेर बेर जे छै से अपने लऽ लै छियै आ ओना अपने ओहिमे से निकलि जाइ छियै। ओ आब हमसभ तऽ भाग्यके मानै छियै, लेकिन अपने कर्म प्रधान के मानऽ वाला। हाँ, अपने के हम कहब, अब रोशन जनकपुरी हमरा सबके बीच में अंतर विरोध रहे जी। देवी चौक में रोशन जनकपुरी के घर, हाँ। हमर घर अहाँके दूर, लेकिन हमर जे है से अहाँके बैसार जे है से स्पेशली हम देवीए चौक में खाड़ केने रही। वही ठमन के जे ओहि के मान लिअ समाज हमरा सहयोग करे के काज केलथि ओहि, बल्कि रोशन जी के पोजीशन कमजोर रहे ओहिठाम, लेकिन हमर पोजीशन अहाँके मजबूत रहे ओहिठाम। स्पेशली कही कते आदमी जे रहिते तऽ लोक कहते भाई ओहिठाम जे है से अहाँ केना ई करै छियै, एडजस्ट करै छियै। तऽ की है हमर सबसँ बड़का की हमर एकटा स्वभाव है ने, गलत चीज के जे है से इजिली ओना पचाबऽ के काज तऽ बड करै छी हम। बड हम अहाँके सहली, सहऽ के काज हम करै छी, लेकिन होइत होइत ओ सहैत जखन अहाँके ओ लेवल, हाँ, लेवल जे क्रॉस कऽ जाइ है तऽ अहाँके जे है से मानि लिअ ओ हमरा बुते सहल नहि होइ। जे हमरा याद है जे अपने बृहत्तर जनकपुर के अध्यक्ष रहियै तखन ओ डायरेक्टर जे रहे से अपने के परेशान करे, लेकिन तैयो अपने लंबा तक घिचलिए। हाँ, अब बृहत्तर में हम अध्यक्ष रहिए, मातृका जी वही समिति के अहाँके मान लिअ ओकरा हमरा छानबीन समिति हमरा पर बनल अहाँके मान लिअ, आ ओहि अहाँके नवल चौधरी के हमरे गाँव में ओकर ससुरारि, ओकरा ससुरारि से हमरा सबके बहुत नीक संबंध। ओकरा अहाँके जे है से जखन रामचंद्र झा जी रहथि अहाँके तऽ हुनका सहयोग कैली नवल चौधरी के, जखन हम आबि गेली तऽ हमरो जोरे अहाँके ओहनाइते व्यवहार करऽ लगला। तब मानि लिअ व्यवहार करऽ लगलै तऽ अहाँके करी जे है से जे हमरा बुझल है जे अपने के धैर्यता देखऽ वाला छै, माने भेला के बावजूद अपने चूँकि अपने के परेशान करऽ वाला काज केलकै, लेकिन एकर बावजूद अपने धैर्यता नहि खेली, सेहो हमरा देखल। ओहि टाइम में देखबै अपने के तऽ रामचंद्र झा जी तलब खाइत रहे, लेकिन हम गेलियै बृहत्तर में तऽ बृहत्तर में से हम 315 रुपया मात्र लेने छी। देखल जाओ हम काठमांडू जाई तऽ अहाँके अपन पैसा खर्च कऽ के काठमांडू अहाँके जाई, यानी प्लेन खर्च अहाँके अपन खर्च कऽ के जे, ताकि लोक के ई फीलिंग नहि होय कि हिनका साथ जे है से अहाँके अभद्र व्यवहार कयल जा रहल छै। तऽ एनी हाउ अहाँके जे है से ओहिठमन हमसब ई करियै। गाड़ी हमरा भेटल रहै, ओ तेल अहाँके दै आ मानि लिअ गाड़ी जे है से हम चढ़ऽके काज करियै। ओहि बाहक टोटल जे है से स्पेशली कही हमरा याद है कि छोड़ू ने अहाँके की कहू, अहाँके एहन स्थिति रहै कि अहाँके आर्थिक रूपसँ तेहन टोरेन कंडीशन रहै हमर जे कहियो काल विवाह है व्रत बंधन सबमे जाय तऽ अहाँके जे है से पैसा देब अहाँके हमरा पॉकेटमे नहि रहै, लेकिन एनी हाउ अहाँके एडजस्ट, लेकिन ताहिके बावजूदो लोकके हम फील नहि होइ दियै। लोकके जे फीलिंग होबाक चाही ने अहाँके, तऽ लोकके बुझाइ रहे बा रामचंद्र मंडल जे है से एकरा तऽ बृहत्तरमे है की है की है, जाहिके चलते अहाँके मातृका जी ओहि समिति ओ तऽ सांसद रहथि, ओहि समितिके अहाँके संयोजके बनला। छानबीन समितिके। जखन ती अहाँके जे है से ओ देखलकै कि रामचंद्र मंडल तऽ 315 रुपैआ मात्र हिनका जे है से एकटा कोन भत्ता रहै ताहिमे भेटल है, ताहि बाहक तऽ एकोटा रुपैआ कहियो चेको तेकोसँ नहि लेने छथि, जखन कि अहाँके मानि लिअ आन सब अहाँके बहुत ज्यादा लेने रहथि। तऽ ताहिसँ जे है से ओहो मात खा गेला, ओहो मात खा। तऽ ई स्थिति तऽ देखल जाओ, गलत प्रचार जे भी होय लेकिन रियलिटी रियलिटीए रहै छै, सत्य सत्य रहै छै, आ ओकर स्वाभाविक रूपसँ विजय अहाँके होइ छै। सभामुख जी, ओहि समयके एकटा अपनेके ओकरा सारथी कहिए या अपनेके भाई कहिए या जे कहिए, राकेश नेपाली, राकेश नेपाली के स्मरण अबैत रहैए कि नहि? चूँकि अपने संगे एकदम ओकरा की देखल जाओ, राकेश नेपाली ओहि टाइम में हमर बहुत अहाँके प्रिय मित्र रहथि जी। आ राकेश जी के मृत्यु हमरा लेल अहाँके ओहि टाइम में अनबियरेबल रहे। आ हमसब गेबो कैली भरखर अहाँके जे है से करीब करीब 2-3 महीना अगाडि मुन्ना मिश्रा के अहाँके मृत्यु भेल यऽ, कते अपने के जानकारी है? हाँ। मुन्ना मिश्रा अहाँके मरलै तऽ ओहो अहाँके जानकारी भेल कि मुन्ना मिश्रा अहाँके मारल गेलै। तऽ यदि कोइ अहाँके ज्यादा खुशी होते भेल ताहिमे जे है से हम अहाँके बहुत ज्यादा खुशी भेली, जखन कि अहाँके मुन्ना मिश्रा जे है से राकेश नेपाली जोरे अहाँके रिलेशन अहाँके डेवलप कऽ कऽ, हाँ, ओ तऽ राजनीतिक शिकार बनायल गेल छै, रिलेशन डेवलप कऽ कऽ फेर अहाँके ओ मुन्ना मिश्रा के कहियो हम अहाँके चिन्ह के काज नहि केलियै। अच्छा। आ राकेशो अहाँके ओकरा हमरा लग कहियो लऽ कऽ नहि आयल, या तऽ ओ अहाँके गेलै नहि। एक दिन अहाँके बात भेलै कि एक आदमी कहलक कि अहाँके राकेश नेपाली के हत्यारा मुन्ना मिश्रा एना एना है, जे अहाँके इन्फॉर्मेशन ई है जे अपने इंडिया में आओ। तऽ हमरा अहाँके भेल कि भाई ओकरा जे है से खोजल जाय। तऽ हमसब अहाँके ओहि टाइम में ओ कहलथि लेकिन आबि दुइये आदमी। तऽ हम कहलियै रे बा, ई तऽ फेनो कहीं हमरो जे है से जे उएह शिकार। हाँ, राकेश नेपाली जी का तऽ नहि अहाँके ई करत। तऽ हम ओकरा कहली कि देखू, हम तऽ आयब लेकिन जइए हम बोलायब तैये अहाँके आबऽ पड़त। तऽ कहलकै अच्छा ठीक है। तऽ अहाँके हमसब जे है से हम 2टा मोटरसाइकिल आ प्लस अपने के जे है से 5टा अगाड़ी आ 5टा पछाड़ी, यानी हमसब 12टा मोटरसाइकिल सब 24 गोटे अहाँके इंडिया गेली। और अहाँके 5टा अगाड़ी गेल है, बीच में हम छी, 2टा मोटरसाइकिल से जखने गेली तो ओ आदमी अहाँके जे है से रहत। तऽ फेनो अहाँके 5टा मोटरसाइकिल चलि अयली तऽ ओ डेरा गेला। डेरा गेलाके बादमे हम कहलियै नहि कोनो बात नहि, तऽ ओ अहाँके गेलथि। हमरे एकटा कुटुम्ब है अहाँके, हुनका ओहिठमन अहाँके गेली, ओहि नाश्ता पानी भेल, खाना खैली आ प्लस ओकरा जोरे बात भेल कि अहाँके मुन्ना मिश्रा एना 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 रहै छै। ताहि हिसाबसँ एकटा इन्फॉर्मेशन लिअके हिसाबसँ भाई की है एहि हिसाब। कते दिन पहिले के बात? ई करीब करीब राकेश नेपाली के हत्या भेला के एटलीस्ट नियरली 6 महीना जी। 6 महीना। चूँकि हमहूँ सब अहाँके मुन्ना मिश्रा के खोजऽ के काज करी ओहि टाइम में कि कखन भेटे जे हमहूँ सब जे है से बदला ली, ताहि उद्देश्यसँ अहाँके ओकरा खोजी करैके काज करियै। हमरो सबके एकटा बहुत बड़का ओहि टाइममे नेटवर्क रहै, सोनबरसा दुनियादारी सगरे। जखन ती अहाँके किछु गाड़ी सब सोनबरसा भऽ कऽ गेलै तऽ हमसब जे है से हमरा सब लए जानकारी भेल, यानी ओहि गाड़ीके जे है से पकड़बाबऽके काज केलियै इंडियामे, यानी बहुत सारा ओहि टाइमके खेल भेलै। तऽ राकेश नेपालीके हत्यासँ स्पेशली कही तऽ हम जे है से बहुत ज्यादा मर्माहित रही। आ ओ पीड़ा यदि कही तऽ अखन तक हम जे देखै छी जनकपुरमे जाहि किसिमसँ ओहि टाइममे एकटा क्रेज रहै, चाहे युवा सबके एकटा मानि लिअ टीम रहै, ओ अहाँके राकेश नेपालीके हत्याके बादमे अहाँके ओ टीम भटकि गेलै आ ओ अखन तक अहाँके फॉर्मेशन अहाँके नहि कऽ सकलियै हम। आ कहियो काल बातो होइत रहै छै कि भाइ एकटा युवाके एकटा संजाल बनाबऽके काज करी, तऽ ओहि पोटेंशियलिटी सहित के लीडर जे है से अहाँके नहि देखै छी। बनऽ लेल तऽ बने है लेकिन पोटेंशियलिटी नहि भेलाके चलते ओ फेनो की भऽ जाइ छै, ओ अपनेके जे है से ओ टीम जे है से वर्क नहि कऽ पबै छै। तऽ ताहि दुआरे जे है से फीलिंग तऽ स्वाभाविके है। तऽ राकेश नेपाली जखन हुनका हत्या कयल गेलै तऽ एकटा बात अपने कसिके कहै जे हम हत्याराके नहि छोड़बै, लेकिन ओकर कड़ी जे छलै से कतहु ने कतहु जनकपुरसँ छलै जी। अपने एहन पद पर पहुँचल छियै, सभामुख सनके पद पर अपने रूलिंग कऽ सकै छियै जे ओहि घटनाके जे छै से छानबीन कयल जाय, कारण केहन कते वर्ष पुरान पुरान मने बाबा जमाना के बात सबके सेहो छानबीन जतऽ होइ छै संसार में सब तऽ भेल छै, ओकरा पुनः नहि कयल जा सकै। देखल जाओ ओहि टाइम में हमसब स्पेशली कही तऽ एहिके बारे में बहुत ज्यादा जे है से ई केलिए। ताहिके बाद में अपने के की भेलै, ओहि टाइम में हमसब जे है से मुद्दा के सवाल पर अहाँके किछु वकील सबके एकठमन राखि कऽ बातचीत करऽके काज केने रहियै। और बातचीत जे केलियै अपने के तो ओ सब अहाँके कहले जे घटना घटि गेल है तऽ घटना वारदात जाहिठमन है तहीठमन मुद्दा दर्ता हेतै। तऽ आब वकील सबके वएह सलाह रहै। ताहि टाइम में यादव राज अहाँके यादव राज खनाल रहे अहाँके एस पी रहे, तऽ ओकरो जोरे बातचीत भेल तऽ ओ कहलथि कि हे सर यहाँ तऽ मुद्दा दर्ता होदै न। ताहिके बाद ने हम एकरा पछाड़ी अपने के लागल रहली कि नहि ई मुद्दा जे है से ओना तऽ हमसब इंडिया में सेहो दर्ता कराबऽके काज केलिए, लेकिन अपने के जे है से एहिठमन तऽ अहाँके जे उत्तम राज सुवेदी जे आयल रहथि तकरो हमसब जे है से ओहि टाइम में अहाँके संजय टकला सहित के आदमी सब जे अरेस्टिंग भेला के बाद ने एहि विषय वस्तु के कनि ज्यादा जे है से महत्व दऽ कऽ हम उजागर करऽके काज केलिए। तऽ ओ कहलथि कि सर तपाईँहरू त्यतिखेर चुक्नुभयो, तपाईँले अपहरण मुद्दा पहिला चलाउनु पर्थ्यो, अपहरण मुद्दा चलाएको भए त्यो कर्तव्य ज्ञान अलरेडी भइहाल्थ्यो। हँ, तपाईँहरूले त्यतिखेर कर्तव्य ज्ञानतिर जानुभयो त्यो चाहिँ नचल्ने देखियो, तर अपहरण गरेर त जहाँ पनि मान्छेलाई लगेर चाहिँ तपाईँको मार्न सक्छ, त्यतिखेर अपहरण मुद्दा चलाउनु भएको भए चाहिँ हुन्थ्यो। लेकिन हमसब जे है से अहाँके, लेकिन हम कहली तऽ ई तऽ अहाँके मानि लिअ कानूनी समस्या भऽ गेल, लेकिन जे रियलिटी है से बात तऽ अहूँ जनै छी हमहूँ जनै छी, आ जे अपराधी है से अहाँके जे है से अपराध करैके काज करैया। प्रहरी में किछु ने किछु अनुसंधान में आयल हेतै। हाँ, प्रहरी तऽ अहाँके अनुसंधान, अहाँके नागरिक मरल है तऽ अहाँके तऽ दायित्व है, तऽ एहिमे अहाँके अनुसंधान करैके काज करू। तऽ हमसब किछु दिन अहाँके लागऽके काज केलिए। ताहिके बादमे की भेलै अपने के ई अपने के सर्वेंद्र खनाल एहिठमन एस पी आयला। ओहि टाइम में अपने के की भेलै, सर्वेंद्र खनाल एस पी आयले तऽ ओ अहाँके जे है से किछु दिन के बाद ने हमरा कहलथि कि सर तपाईँ चाहिँ अलि सचेत भएर बस्नुहोस्। अच्छा। तऽ हम कहली के छ, तऽ होइन तपाईँ सचेत 10-12 जना युवा चाहिँ लिएर बस्नुहोस् होइन, अब कहीँ जाँदाखेरि 10-12 जना युवा चाहिँ लिएर हिँड्नुहोस्, अपनहु के जान से खतरा। हाँ हाँ, ओहि टाइम में अहाँके जुमना पजियार पर जे है से अटैक केलकै, ओहि टाइम में अहाँके 2-4 टा अहाँके घटना घटलै। ताहिमे अहाँके भेलै कथी, इहो हमरा अहाँके कहलथि कि एना एना कि अहाँके जे है से कनि जटिलता है। दोसर बात की भेलै कि एकटा ओहि टाइममे श्रवण यादव रहथि अहाँके इंडिया गेल रहथिन, तऽ ओहि अहाँके परसा एकटा जगह है ओहिठमन अहाँके चाय ताय पियैत रहै, तऽ ओहि बात भेलै कि रामचंद्र मंडल नामके आदमी है ओकरा जे है से अहाँके टपकाबऽके है। अच्छा। तऽ ई कहलकै कोन रामचंद्र मंडल, तऽ अहाँके जनकपुरके रामचंद्र मंडल। तऽ कहलकै वो बढ़िया आदमी है, तऽ कहलकै बढ़िया से हमको क्या लेना देना है। हाँ, अच्छा। बढ़िया से हमको क्या लेना देना है। ओहो अहाँके कहलथि कि एना एना जे है से बजै छल, अहाँ जे है से कनि सचेत हो। यानी अहाँके जे है से मानि लिअ एस पी ओ कहलथि कि अहाँ सचेत हो। तऽ देखलियै कि अहाँके स्थिति जे है से मानि लिअ आब एकरा मंगनी में जे है से अब ई विषय वस्तु के जे घटना घटलै तकरा अगाड़ी बढ़ा कऽ अपराध उन्मुख जे है से बनाबऽ से ज्यादा एहिके जे है से मानि लिअ कनि अपने बल्कि जे है से पछाड़ी हटि जाय, ताहि मेंटेलिटी में हम अहाँके पछाड़ी पहुँचली और वहाँके जे है से बैक भऽ कऽ काज करै। लेकिन मने अपने पर तक खतरा के अवस्था रहै, कारण अपराधी मजबूत छलै। हाँ, अपराधी तऽ स्वाभाविक मजबूत रहे। दोसर बात की रहे देखल जाए, दोसर बात की रहे ओहिठमन पार्टी के भीतर में तते अंतर विरोध रहे जे अहाँके पार्टी के अंतर विरोधी पक्ष जे रहे से अहाँके की भऽ जाय, ओ अहाँके टूल्स भऽ जाय। अच्छा। ओ साधन भऽ जाय, ओ साधन भऽ जाय। ताहिके बाद ने हमरा की भऽ गेल कि हमसब जे है से अपने के ओहि टाइम में एकटा घटना घटि गेलै, अहाँके अयोग्य लड़ाकू हमरा अहाँके जिम्मा लगौलक 20 आदमी कि अयोग्य लड़ाकू यिनीहरूलाई चाहिँ चामल तामलको तपाईँले व्यवस्था गरिदिनुहोस् र चाहिँ तपाईँको अन्य व्यवस्थापन हामी गर्छौँ। तऽ एहिठमन अहाँके एकटा पार्टी कार्यालयमे 20 टा जनमुक्ति सेनाके जे है से हम राखऽ लगली। तऽ 20 टा जनमुक्ति सेना अहाँके सबेर साँझ हमरे जोरे रहे, तऽ हमरे जोरे रहे तऽ ओ अहाँके मानि लिअ के तब छुअत, बुझली। तब तऽ अहाँके जे है से लोगों के बुझाए लगलै कि 20 आदमी है ओहो जनमुक्ति सेना है। तऽ ओ अहाँके लोक सब जे है से जे मानि लिअ अपराध करऽके कोशिश करैत रहत से अहाँके पछाड़ी। लेकिन हमरा की रहल कि हम एकरा जे है से जे राजनीतिके मानि लिअ हमसब डेस्टिनेशन बनेने छी, ओहि राजनीतिक डेस्टिनेशनके अपराध उन्मुख बनाबऽके कोशिश नहि करी। ओना हमरा कहबै कि जीवन कालमे जे घटना सब घटलै ताहि ताहि चीजके जे है से अहाँके केन्द्र बिन्दु बनाबऽके काज केने रहितियै तऽ ओ अपराध दिसन अहाँके हमरा तानि कऽ लऽ जाइत। जी। एहिसँ आओर घटना सब बढ़ऽ के सम्भावना। अपराधी घटना एहि दुआरे कि हमहूँ सब जे है से जाहि टाइममे रही, जखन ती 20टा अहाँके जनमुक्ति सेना हमरा लगाबऽके काज केलक तऽ हम चाहिती तऽ कथू कऽ सकै छली। जी जी। हम जे चाहिती तखन ती राकेश के हत्या के बादो, राकेश के जे हत्या भऽ गेला के बाद में अहाँके जे है से 20टा जनमुक्ति सेना जखन ती हमरा जिम्मा लगेलथि तऽ अहाँके जे है से हम चाहिती तऽ किछु कऽ सकै छली। हमरा अहाँके किछु आदमी कहबो केलथि, मार साहब त्यसमा को 2जना चाहिँ मलाई सार्प सुटर दिनु नि, म बरु तलब सलब सब व्यवस्था गर्छु। दूटा जे है से हम कहलियै रे भाइ, हमसब जे है से विचार राजनीति पर खाड़ भऽ कऽ जे है से अहाँके राजनीति करै छी, हम एकरा अपराध दिसन जे है से लऽ जाइके कोशिश हमर अहाँके मानि लिअ मूल्य मान्यतो नहि कहैए आ पार्टीके विचार राजनीति है सेहो नहि कहै है। हमहूँ कतौसँ कतौसँ गाइडेड छियै, पार्टीके विचार राजनीति पद्धतिसँ अहाँके गाइडेड छियै, तऽ हमरा बुते ई काम जे है से नहि भऽ सकैए। तऽ हम ओ जे है से अहाँके अपराधके जे दिशा रहै ओहि अपराधक दिशाके जे है से छोड़ि कऽ नॉर्मल जे है से जीवनमे अहाँके आबि गेलहुँ। नॉर्मलमे अपने चलि एलियै आ फेर होइत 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 सभामुख भऽ गेलियै। जी। कहियो सोचने रहियै जे एते बड़का पद पर जायब? आब देखल जाओ, लोग की होइ है, लोग नहि कहली पॉलिटिक्स अहाँ करै छियै तऽ फ्यूचर is always uncertain कहै छै, भविष्य अहाँके जे है से निर्धारित नहि रहै छै आ कोइ नहि कहै, ककरो सोच नहि रहै छै जे अहाँके मानि लिअ ओहि टाइममे चाहे झापा आन्दोलन होइ तब, चाहे मानि लिअ माओवादीके युद्ध होइ तब, चाहे मानि लिअ कम्युनिस्ट अहाँके विचार राजनीति बुकि कऽ अहाँके, चाहे मानि लिअ प्रजातांत्रिक आन्दोलनमे लागल होइ कोइ तब, तऽ ओ सब ओकरा सबके अहाँके पद लक्ष्य नहि रहै जी, ओकर मुक्ति लक्ष्य रहै छै। हमही सब अहाँके पॉलिटिक्समे लगलियै तऽ पद मुख्य नहि रहलै, अहाँके डेस्टिनेशन नहि रहलै। हँ, रहि गेलै कथी कि ओहिमे जखन ती अहाँके ओ अपॉर्चुनिटी प्राप्त भऽ गेल तऽ स्वाभाविक रूपसँ ओ जिम्मेवारी निर्वाह करैके काज करै छै। आइ अपनेके जे है से सभामुख हमरा भेटल है तऽ हम सभामुखके अहाँके कहू ने मानि लिअ भूमिका निर्वाह करैके काज कऽ रहल छियै, लेकिन अहाँके जे है से एकटा मानि लिअ आउटस्टैंडिंग लीडरशिपके पोस्ट है ताहिमे कोनो दू मत नहि है, लेकिन अपनेके जे समग्रमे कही तऽ ई अनएक्सपेक्टेडे रहै। जी, अनएक्सपेक्टेड। अच्छा, एकटा अपनेके स्वभावसँ हम नहि बुझि पबै छियै, अपने सभामुख भेलाके बावजूदो जाहि कार्यक्रममे गेलियै, हमरा कनि दिन पहिने पत्रकार महासंघके एकटा कार्यक्रममे गेलियै तऽ अपने पत्रकारोके नहि छोड़लियै, कहलियै कि जे अहूँठामके पत्रकार सब गुठीके जमीन कब्जा कब्जा कऽ कऽ बड़का बड़का घर बना रहल छै, औरो सबके ई स्वभाव बस छै कि एकटा जगह पर पहुँच गेल छियै तऽ लीडरशिप वाला के जे छै से ओकरा छै जे डंडा मारऽ के आवश्यकता पड़ि जाइ छै। देखल जाओ, ई समाज हमरा अहाँके समाज जे है जा धरि अपने के गलत पर प्रहार नहि करबै तऽ सही स्थापित नहि होतै। हमर जे स्वभाव है तऽ हम जे देखलियै कि अहाँके एहिठाम देखियौ लोग जे है से इमिटेटर है, नकल करता है, तऽ ओ लोग जे है से इमिटेट करऽके काज करी। तऽ ओहिमे नया जेनरेशन जे है से अहाँके कहै छै, अहाँके मानि लिअ जे बच्चा है ने, children are the great imitators कहै छै, बहुत बड़का जे है से अहाँके नकल करता है। तऽ समाजमे जे अहाँके एकटा सरफेसमे आबि जाइ छै अहाँके, आ ओ व्यक्ति सब जेहन व्यवहार करै छै तऽ निचका जे है से ओकरे एडॉप्ट करै है, ओकरे अहाँके जे है से इमिटेट करैके काज करै छै। तऽ हम जे देखै छी मानि लिअ हमर व्यवहार, हमर आचरण, हमर अहाँके कहू ने गतिविधि, जीवन शैली, ई चाहे जीवन दर्शन, ई सब विषय वस्तु जे है से निचकाके लेल अहाँके सीख होइ छै। ओ अहाँके कहियो ने कहियो, चाहे ओकरा कतबो अहाँके सही स्कूलिंग दिएके काज करियौ, चाहे नया दर्शन दिएके काज करियौ, लेकिन अहाँके दर्शन अभिव्यक्त कयल गेल विचार आ व्यवहारमे डिफर रहत तऽ ओ अहाँके विचार अभिव्यक्त दर्शन जे है से अहाँके जीवन व्यवहारमे लोक लागू नहि करै छै। तऽ हमरा कहियो काल होइत रहैए कि अहाँके मानि लिअ पत्रकारिताके क्षेत्रमे अहाँके मानि लिअ पत्रकारिताके ही अहाँके मीन्स बना कऽ, साधन बना कऽ, वेपन बना कऽ, हथियार बना कऽ यदि ओकरा मिसयूज करऽ के काज करै छै तऽ ओहि पर अटैक होनाइ जरूरी है। जरूरी क्यों नहीं, केकरो ने केकरो तऽ बाजऽ पड़लै। हाँ, पत्रकारिता के तऽ अर्थ की है कि जनता के आवाज के प्रतिनिधित्व करिए के काज करिए, ताकि ओकर जे दबल आवाज है तकर अहाँके बुलंद करिए के काज करिए। ओहि के घोड़ा पर चढ़ि के यदि अहाँके पत्रकारिता के मिसयूज करऽ के काज करै छी तऽ ओ गलत बात है। हम जे देखै छी किछु लोग सब अपने के ओहिमे छथि आ किछु लोग जे है से अहाँके मानि लिअ मीडिया हाउस सब चाहे मानि लिअ मीडिया ऑनर सबके जे है से अहाँके गुलामी करऽ के काज करै छथि, जाहिके चलते की है कि एकर जे ट्रस्टीनेस है अर्थात विश्वसनीयता है, चाहे मानि लिअ लेखन प्रति के विश्वसनीयता, चाहे मानि लिअ पत्रकारिता प्रति के विश्वसनीयता जे समाप्त होइत जा रहल छै, जे कारण की है कि कतौक न कतौक से अहाँके इन्फ्लुएंस्ड भऽ जाइ छथि, से अहाँके एकटा समस्या है। तऽ हमर ई रहैए कि भाई जिंदगी है कि मनुख छी अहाँ, कोनो न कोनो हिसाब से जी लेब, लेकिन सिस्टम के फैल नहीं करियौ। हाँ, लेकिन जे है से जीव लेब, लेकिन एहिके अर्थ ई नहि कि अहाँके गलत चीजके एडॉप्ट कऽ के अहाँके जे समाजके भ्रमित कऽ दी, चाहे दिग्भ्रमित कऽ दिए के काज करी, चाहे गलत दिशा ओरिएंटेड कऽ दिए के काज करी, ई नहि करी। अच्छा, अपने के खासकर सभामुख जी जैसे विषय समिति सब, चूँकि अपनहु के अथी से ओ जुड़ल विषय छै, विषय समिति सब स्ट्रांग नहि भऽ रहल छै, ओकर सबके बात सबके जे होबक चाही, ई किछु समस्या सब छै, एकरा केना समाधान के सभामुख? हम एहि बीच में अपने के 3-4 सभामुख सबके सम्मेलन में हम सेहो गेल रही। हमर अहाँके 2-3 विषय वस्तु स्पष्ट रूप से रहल। एकटा विषय वस्तु तऽ अहाँके जे है से संहिता के जे विषय वस्तु है, जे संहिता संविधाने एहिठमन के यानी सामरिक ताकत यदि कही तऽ संविधान है, और अहाँके साझा संपत्ति है, कॉमनवेल्थ है, ओहिमे न ये माले है, न ओहिमे कांग्रेस है, न ओ माओवादी है, न कोई है, ओ अहाँके सबके साझा संपत्ति है, न अहाँके मधेशवादी दल है। एकटा प्रभु साहब अहाँके सब गोटे ओहिमे सिग्नेचर करैके काज केने छथि। लेकिन अखन संविधान बनि गेलाके बादमे की है कि सब गोटे अहाँके संविधान के जे है से अपना अनुसार जे ओकर डेस्टिनेशन जे रहे, जे संविधान एड्रेस करऽ के काज नहि केलकै, वही डेस्टिनेशन पर अहाँके जे है से काज कर रहल छै सब राजनीतिक दल। जाहिके चलते जे है से हम की कहै छियै कि मधेशवादी दल एकरा अहाँके मानि लिअ काला दिवस के रूप में मनबैया जी, लेकिन जे गैर मधेशवादी दल है जे एकरा अथॉरिटी लिए के काज केलकै कांग्रेसी माले आ मानि लिअ माओवादी, ओ षड्यंत्र कऽ के अहाँके संविधान के जे है से फेल करऽ के कोशिश कर रहल छै। तऽ ई अहाँके सामरिक ताकत है, ओहि ताकत के अंडर बिहाफ में जे है से कहू ने मानि लिअ ई संहिता आयल है, तकरा अहाँके मजबूत करू। एक दोसर की है कि मानि लिअ हमसब जे देखै छियै एहिठमन अहाँके संसदीय व्यवस्था में अब एकरा विषयगत समिति के सभापति चुनते तऽ के चुनते, तऽ दल चुनते। आब ओहिठमन दल के अपन अहाँके ओकर समीकरण बनाबऽ में जे है से जे योग्य आदमी सब रहल से छूटि गेल, अहाँके समीकरण में के फिट होते ताहि समीकरण अनुसार ओ सिलेक्शन कऽ दै छै। हम की कहलियै कि अहाँके ओ तऽ विशुद्ध रूपसँ अहाँके प्रदेश सभा के विषय वस्तु है, चाहे संघीय अहाँके प्रतिनिधि सभा के विषय वस्तु है, दल अहीं राखू, अहीं के मेंबर अहाँके होते, लेकिन योग्य व्यक्ति के हाँ, राखू, लेकिन हाँ। व्यक्ति सिलेक्शन करऽ के अहीं के बीच में भेलै, लेकिन व्यक्ति सिलेक्शन करऽ के काज अहाँके सभामुख के दियौ। अहाँके मानि लिअ 25टा है, यदि एमाले के 25टा संख्या है तऽ 25टा संख्या में जे यदि अहाँके एकटा सभापति भेटैया अपने के, तऽ ओ सभापति सिलेक्शन करऽ के काज अहाँके जे पदाधिकारी है, पदाधिकारी बाहर के फिगर में अहाँके सिलेक्शन करे के काज अहाँके सभामुख के दियौ। तेनाहिते आनो पार्टी ही कांग्रेस के है, सिलेक्शन करे के काज जे से व्यक्ति सिलेक्शन करे के काज सभामुख के दियौ, पार्टी के सिलेक्शन अहाँके भेल चाहे आन पार्टी में, तब अहाँके एकर जे मानि लिअ जे इम्पोर्टेंस हाँ, इम्पोर्टेंसो रहतै आ उ अहाँके केकरा प्रति प्रदेश सभा प्रति अहाँके जे है से रेस्पॉन्सिबल रहतै, यानी जिम्मेवार रहतै। अखन तक की है, काम करब तैयो नहि करब तैयो उ केकरा प्रति रेस्पॉन्सिबल है, उ दल प्रति रेस्पॉन्सिबल है, जखन कि सभामुख दल विहीनता के पोजीशन है। सभामुख अहाँके दल विहीन, लेकिन सभापति ओकर अंग जे है, सभामुख के अंग तऽ अहाँके जे है से सभापति सब है ने, हाँ, हाँ, हाँ। ओकर पदाधिकारी है ने, ओ अहाँके जे से दलगत जे पोजीशन बनि गेल है तेकरा बैलेंस नहि भऽ पाबि। हाँ, ओहिके चलते अहाँके बैलेंस नहि भऽ पाबि रहल छै। ओकर कमांड कंट्रोल जे है से यदि सभा मुख लग होबाक चाही, ओ सभा मुख लग कमांड कंट्रोल नहि भऽ पाबि रहल छै। ताहिके बारेमे हमसब बेर बेर जे है से डिस्कशन करऽके काज करै छी ओहिठाम, आ ओ चाहै छी एकरा जे है से कनि नया परम्पराके ब्रेक कऽ कऽ नया जे है से इतिहास अहाँके एहिमे बने, लेकिन ओहिके लेल जे है से सब समग्र जे है से सातो प्रदेश प्लस कहू ने आठो जगह के जे है से व्यवस्थापिका, यदि चाहे 9 व्यवस्थापिका, एहिठाम तऽ 9 टा व्यवस्थापिका है, तऽ 9 व्यवस्थापिका के सवाल पे यदि रेडी हुई है तो वो अपने के भऽ सके। अंत में सभामुख जी, चूँकि एकरा ठाके सभामुख के हिसाबसँ बाजल जा सकै छै कि नहि, चूँकि अपने बोल्ड बाजऽ वाला छी, कतौ ने कतौ मधेश सरकार के जे काम काज सब छै, जे 3 टा मुख्यमंत्री के देखल गेलै, ओ कतौ ने कतौ जे थीम रहै मधेश के थीम रहै जे संहिता के, ओहि प्रभाव पाइ रहल छै। ओकर काम काज जाहि गतिमे होबाक चाही नहि भेलाके कारणसँ संहिता पर जे छै से सवाल सब उठा देने छै मधेशे सरकारसँ। देखल जाओ, ये दूटा एहिमे दूटा पक्ष है। एकटा तऽ एकर जे है से अपने के जे मधेश सरकार है ओकरा में इफिशियंसी और कॉन्फिडेंस के अभाव है। जी, इफिशियंसी के सेहो अभाव है, कॉन्फिडेंस के सेहो अभाव है। एक दोसर की है कि यहाँ के जे है से संघ केंद्र सरकार जे है, जे संविधान के मर्म है कि यहाँ के सहकार्य, सहयोग, सह अस्तित्व, ई 3टा स के जे अपने के जे है से ओकर अहाँके मानि लिअ महत्व दऽ कऽ जे संविधान के निर्माण करऽ के काज केने है, तऽ ओहि हिसाब के जे है से व्यवहार संघ सरकार द्वारा पार्टनर के रूप में जे एकरा बुझबाक चाही अहाँके प्रदेश सरकार के, ओ पार्टनर के रूप में नहि बुझै छै, डिक्टेट करऽ के काज करै छै, जाहिके चलते अहाँके जटिलता सब खा रहे। यानी संविधान के जे आशय है ओहि संविधान के आशय अनुसार ओकर व्यवहार नहि है, ओ संघ सरकार के नहि है, ओ जानि कऽ चाहे अनजान में ओ काज कर रहल छै। दोसर बात की है कि एकटा अंग जे है अहाँके प्रदेश सरकार के जे कर्मचारी है, कर्मचारी समायोजन नहि भेल है, और कर्मचारी अहाँके संघ सरकार करै छै, आ जे अहाँके कर्मचारी एहिठाम अबै छै ओकर एकेटा रहै छै कि 1 वर्ष यानी हाव बैसी आ अपन डेस्टिनेशन अहाँके प्रमोशन के लेल एकटा आधार बना ली। ओ अहाँके प्रमोशन के वास्ते अहाँके एहिठाम अबै छै, ओ अहाँके काम करऽ उद्देश्यसँ नहि अबै छै। 1 वर्ष अबै छै लेकिन 3 महीना एहिठाम ड्यूटी नहि करै छै, 3 महीना अहाँके ड्यूटी नहि करै छै, और ओ अहाँके जे है से ई तऽ ई अहाँके मानि लिअ लीडरशिप और ब्यूरोक्रेसी बीच के जे इंटर कनेक्शन है, ओ इंटर कनेक्शन के बीच में अहाँके विश्वसनीयता नहि भेला के चलते काम के स्पीड में जे है से कमी आबि गेल है। एकटा ई तेसर विषय वस्तु की है कि अहाँके प्रदेश के जे है से संचालन करऽ के वास्ते जे है से एकर अपन रणनीति होबाक चाही, ओ रणनीति के अभाव है। मानि लिअ ओहिके क्षेत्रमे अहाँके ये काम नहि भेल यऽ, ओहिके क्षेत्रमे आब लोकके की भऽ गेल है सबसँ बड़का कि हम जे सोचै छी सेहे सही है, से प्रवृत्ति मधेशमे कनि ज्यादा भऽ गेल है, जाहिके चलते ओ अहाँके दीर्घकालीन टाइपके चाहे मानि लिअ सस्टेनेबल डेवलपमेंटके रणनीति जे होबाक चाही, चाहे मानि लिअ कहू ने से अहाँके सोच जे है से डेवलप नहि भऽ पाबि रहल छै। दीर्घकालीन टाइपके योजना सब अहाँके डेवलप नहि भऽ पाबि रहल छै, ओहिमे अहाँके लगानी करब से नहि भऽ पाबि रहल छै। मंत्री सब अहाँके जे है से आत्मकेंद्रित भऽ रहल छै, क्षेत्र केंद्रित भऽ रहल छै, अहाँके केंद्रो एहिमे जे है से अब ये तऽ की भऽ गेलै, अपने सब कहै छियै कि सांसदके अहाँके जे है से क्या बजट चाही, हिनकर काज अहाँके लॉ मेकिंग काम है, लेकिन समस्या की है कि जे मंत्री बनै छथि अहाँके ओकरा ओकरा मानि लिअ मंत्रालय में यदि 5 अरब रुपया है आ यदि विकास बजट ओकरा 2.5 अरब रुपया है तो 2 अरब रुपया जे है से आब मुख्यमंत्रियों के दिए पड़लै, ओ की करी मंत्रिये में शेयर कऽ लेला। जी जी। आब यदि अहाँके मानि लिअ कोनो मानि लिअ पर्यटन मंत्री है तऽ पर्यटन वाला भौतिक के दऽ देलक जे बाकी रहल से, आ भौतिक वाला योजना जे ओ अपना क्षेत्र में लऽ गेल, चाहे सिंचाई वाला योजना ओकरा दऽ देलक आ जते देने रहल तते ओ अपना में लऽ गेल। तऽ ई की करे है, जते मंत्री परिषद है ओतबे में अहाँके जे है से ओ की करे है रकम के अपना क्षेत्र ओरिएंटेड कऽ ले है। आ बाकी बाकी तऽ ओहिसँ की भऽ रहल छै कि मानि लिअ प्रदेश के जे जे रेस्पॉन्सिबिलिटी होबाक चाही, अकाउंटेबिलिटी होबाक चाही, ओ अकाउंटेबिलिटीमे कनि जे है से कमी आ रहल छै, जाहिके चलते। लेकिन समग्रमे कहबै तऽ अहाँके मानि लिअ प्रदेश सरकार बनि गेलाके बादमे कामे नहि भेलै से बात नहि है, ई चीज जटिलता है। लेकिन अखन अपनेके देखबै, अपनेके पहाड़के कोना नीचा जे पार्ट है तहू ठमन विकास भेलैए, चुचरा पर सेहो विकास भेलैए, गाँव के थाल मेटा गेलैए। जनकपुरो में अपने के जे है से पीच देखऽ में जे है से लोक के खोजऽ पड़ै छलै रे कतऽ पीच है, कतौ नहि बुझाइ छलैए। अखन अपने के गाँव में जाउ तऽ अहाँके जे है से पीचे पीच भेटत। तऽ हम जे देखै छी 7-10 वर्ष के पीरियड में जे काम भेलैए, अहाँके पेटाउस तक लोक के जे है से अहाँके चलि जाइ छलैए, यानी कार्तिक तक अहाँके जे है से बड़ बिदागरी नहि होइ छलैए, कार्तिक के बादे लोक बड़ बिदागरी करै छलैए, यानी लोग जे है से अखन अपने के जे है से इजी एक्सेस भऽ गेलैए। तऽ ई बहुत सारा जे है से विकास अहाँके नहि भेलैए से बात नहि है। जे जे जनकपुर अहाँके पहिने देखलियै आ अखन के जनकपुर में फर्क है, जे बसहिया पहिने देखने रही अखन के बसहिया में डिफरेंस। लेकिन प्रदेश सरकार के बजट से भेल छै कि नगरपालिका के बजट से? नहि नहि, एहिमे तीनू छै। अपने के देखल जाओ, केंद्र सरकार अहाँके 70% बजट खर्च करे है, केंद्र सरकार सेहो किछु खर्च कर रहल छै, ताहिके बाद ने प्रदेश सरकार सेहो खर्च कर रहल छै, ताहिके बाद ने अहाँके स्थानीय सरकार सेहो खर्च कर रहल छै, सब अहाँके जे है से खर्च कर रहल छै। तैं समग्र विकास तय भऽ ताहि दुआरे अहाँके एकर की भऽ गेलै, कहै छै अपने कि संघीय राज्य व्यवस्था जे है से 3 टायर जे है ने से 3 सिक्योरिटी ऑफ the people है, जनता के 3 किस्म से सिक्योरिटी दऽ रहल छै। ई सिंपल बात नहीं देखल जाओ, ई अहाँके 3 किस्म से सिक्योरिटी सेहो प्रोवाइड करे है। अखन मानि लिअ प्रहरी प्रदेश सरकार के नहीं है, ताहि दुआरे लोक के बुझाइ प्रदेश सरकार की है, लेकिन अहाँके संघ सरकार अहाँके सेहो सिक्योरिटी प्रोवाइड करतै, अहाँके प्रदेश सरकार लए सेहो पुलिस है तऽ प्रदेश सरकार सेहो करतै, चाहे स्थानीय सरकार लए प्रहरी है ओहो अहाँके सिक्योरिटी प्रोवाइड करैके काज करतै। तऽ 3 विकास भेलै तऽ तीनू ठमन अहाँके मानि लिअ पैसा है तऽ तीनू ठमन अहाँके विकास होतै, तीनू ठमन से विकास होतै। तऽ जखने अहाँके सब द्वार जे खुलि जाइ छै, कहै छै अहाँके मानि लिअ भगवानक चारू द्वार जखन खुलि जाइ छै तऽ अहाँके जे है से उन्नति प्रगति के रास्ता जे है से खुलि जाइ छै। तऽ एहिमे तऽ जनता के लेल सब द्वार खुलऽ जा रहल। लेकिन सभामुख जी एकटा हम एकदम छोट में, चूँकि अब समय लंबा भऽ रहल छै, जे प्रदेश सरकार के तऽ बजटे नहि खर्च भेलैए एखन, अहाँके करीब 6 महीना के आसपास होबऽ लागल छै, वह 1% 2% बजट विकास के बजट खर्चा भेलैए। तऽ उ जे छै से वएह जे कर्मचारी 3 महीना जे रहै छै ताहिके कारण से एना भेलै कि देखल जाओ। एहिमे एक तऽ कॉम्प्लिकेशन की है कि अपने के 2टा कॉम्प्लिकेशन है। एकटा तऽ अपने के ई सब अखन जे है से कन्फ्यूजन में छथि, एकरा सबके कार्यविधि हमसब बेर बेर कहै छी कि अहाँ कार्यविधि या तऽ अहाँ सब प्रत्येक साल कार्यविधि बनबै छी, ताहिसँ बेटर की है कि अहाँके जे है से आर्थिक मानि लिअ विकास तथा आर्थिक एन बना लिअ, एकटा आर्थिक अहाँके जे है से एन बना लिअ। आर्थिक एन बना लेब तऽ आर्थिक एन के अर्थ भेलै आर्थिक विकास तथा अहाँके जे है से खर्च एन बना लिअ ने। तऽ ई यदि अहाँके ओकर नॉर्म्स बना लेबै अहाँ तऽ की संघ सरकारके अपन आर्थिक अहाँके जे है से खर्च एन है, तेनाहिते एहिठाम अहाँके मानि लिअ प्रदेश सरकारके अपन अहाँके आर्थिक अहाँके खर्च तथा विकास एन अहाँके निर्माण भऽ जेतै, ओ कार्यविधिके हिसाबसँ अहाँ काम करऽ लागू। आब ओहिमे की है कि अहाँके मानि लिअ मुख्यमंत्री लगायत मंत्री परिषद जे है से की करे है ओ कार्यविधि पर भरोसा कयलक, जाहिमे अहाँके कन्फ्यूजन भऽ जाइ छै, किनको अहाँके लेप्सेज भऽ गेल तऽ कर्मचारी ओही बुदाके पकड़ि लेलक, ओही बुदा पकड़ि कऽ जे है से अहाँके सब चीज आन छोड़ि देलक, ओहीके पकड़ने काज रुकि गेल। तऽ ई सब जटिलता सब है। दोसर बात की है कि कर्मचारीके अहाँके गुड फेथ में लऽ नहि पाबि रहल छै, गुड फेथ में अहाँके सेहो लेनाइ आवश्यक है। तऽ ई सब समस्या है। अखन तक जे है से सरकारी अहाँके 50% से ज्यादा अहाँके जे है से विकास बजट सब खर्च नहि होइके जे चलन है तकरा जे है से अहाँके मानि लिअ कहू ने रोकनाइ आवश्यकता है। 100% खर्च केना हेतै ताहि तरफ अहाँके जोर बल केनाइ जरूरी है। लेकिन ओहिके लेल जे है से मुख्य रूपसँ जे है से लीडरशिप कहै छै, leadership is dealer in hope कहै छै कि होप अहाँके जे है से। दोसर बात की है कि लीडरशिप अहाँके जे है से अपने पावरफुल नहि होइ है, टू इम्पावर अदर्स कहै छै, दोसरके अहाँके पावरफुल बनाबऽके काज करियौ। तऽ ताहिमे जे है से अहाँके सब गोटे अपनाके सब गोटे 49 हाथ भऽ गेल छथि। तऽ सब गोटे 49 हाथ है तऽ अहाँके कोइ केकरो माने, मुख्यमंत्री कहै छै मंत्री नहि मानैया, मंत्री कहै छै अहाँके सचिव नहि मानैया, सचिव कहै छै अहाँके जे है से मानि लिअ ई अहाँके एहन कानून कतहु बुझबे नहि करैया, इकोसिस्टमे बिगड़ रहल छै। ई एहन कानून कतहु बुझबे नहि करैया, खाली आदेशे दिअ के काज करैया। तऽ ई जे पोजिशन है जे अहाँके चारू साइड से अहाँके जे है से उ ओकरा दोष लगौलक, उ ओकरा दोष लगौलक, उ ओकरा दोष लगौलक, आ सब दोष लगा कऽ जे है से अहाँके चीजके ओझरा कऽ रखने है। तऽ ई पोजिशन है, एकरा अहाँके ब्रेक डाउन करय जरूरी है। सभामुख जी, हमरा बुझाइए अपने संगे 1 घंटा आओर बतियेबै तैयो जे छै से नहि अपनेके टोकरीमे से नहि समाप्त होवऽवला छै। चूँकि हमरा सब लग एकटा विद्वान सभामुख जी छथि, ताहिके लेल कतबो बात करबै तऽ किछु ने किछु ओहिठाम भेटबे करै छै। तऽ अपने अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी धन्यवाद अपनो के सेहो, अपने एकटा अपॉर्चुनिटी अवसर दिए के काज केलिए, अपने के मीडिया मार्फत अपने के जनता के बीच में अपन विषय वस्तु के राखऽ के एकटा अवसर दिए के काज केलिए, ताहिके लेल विशेष विशेष धन्यवाद आ सम्पूर्ण देखनिहार आ श्रोता लोकनिके सेहो। ई छलथि है सभामुख रामचंद्र मंडल जी। हमसब हुनकर जीवन के शुरुआत बा बीच आ एखन तीनू के हुनका संगे बातचीत केलहुँ, समीक्षात्मक बात केलहुँ, अपन जे जीवन के केना के आगाँ बढ़ेलखिन से बहुतो के ई शिक्षा भऽ सकै छै। आ एकटा बात आओर कहलखिन हेँ जे हमरा जे पुरान जे काज छै छलैए सेकरा होइत रहै जे कनि कनि बीच बीचमे निरन्तरता दी, सेहो इच्छा होइत रहै जे मास्टरी करऽके लेल कोनो कोनो क्लासमे मोटिवेशनलो हिसाबसँ जाइ, बच्चा सब सङ्गे भेँट करी, इंटरैक्ट करी, से हुनकर इच्छा होइत रहै छनि। एहि सङ्गे सङ्गे एकदम निर्भीकताके सङ्ग जे छै से बहुत रास बात सब रखलखिन हेँ, अपने सबके पक्के नीक लागत। आ कोनो सलाह सुझाव हुए तऽ अवश्य अपने सब प्रतिक्रिया पठायब, से आशाक संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।